रे बौआ रे की कर रहल छै रे तोरा आइ हम जिंदे में जला देबो। वृद्धा पेंशन मिलै छौ से हमरा बाबू के देबे ने करै छौ आ चाह पान में उड़ा दै छौ। केना देतै पैसा हमरा वृद्धा पेंशन वाला? हाँ, केना देतै? जे पैसा ई बुढ़वा रहे वृद्धा पेंशन वाला, सब तऽ ई चाय पान पी ले आ जे पैसा बचे ई बचल खसुआ ई दवाई लियाबे। आइ तऽ ई बचल खसुआ बुढ़वा के छोड़बै नहि हम। मत न कमाई है न खटाई है। हाँ? आइ बुढ़वा बुढ़ौरा के आइ जिंदे में श्राद्ध करबा आइ हम जिंदे में। मर गेल, मर गेल। जा जा जा, हे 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 हे, हाय हाय हाय, देखक देखक देख, हाय। बेटा, बताओ बेटा। अरे हट हट रे रे सरवा रे रे, ई की करै छली रे? रे, बाप के साथ में एहन व्यवहार कैल जाइ छै? मिता, मिता, उठू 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 उठू। बेटा। उठू, अहाँ उठू तऽ। बाप रे बाप, देखक तऽ, देखक तऽ एकर हिनकर कोन दशा जे छै से। मिता के हमर देखक तऽ, ई रस्सा बान्हि कऽ आ घिसिया रहल छलै हन। आउ मिता, आउ इम्हर आउ, बैसू पहिले, बैसू तऽ। बुझहक बुझक जे छै से, हे भगवान, हे भगवान, ई केहन कुपातर जे छै से। रे रे सरवाई भाड़ा तऽ रे रे रे, तोरा कोई कहनाहार नहीं। ई तऽ पहिले से बीमार छथिन और हिनका साथ में एहि तरह के बर्ताव। अरे तू बेटा छी कि कथी छी रे? व्यथा छी। एक नंबर कसाई ये, ई हमरा बेटा माने ये। ऐ, एक नंबर दोगला ये। हाय हाय, बाप के एहन बात कहल जाइ छै रे? बाप के एहन बात कहल जाइ केना छै? ने हम कहबै? वृद्धा पेंशन सब मिलै छै से पाइ नहि दैया आ चाह पानि में उड़ा दे, ओतऽ हम भूखे मरि रहल छी। हाय, वृद्धा पेंशन जे सरकार दै छै बुढ़वा बुढ़िया के तऽ ओ कथी लए दै छै? बड़ बीमार रहै छै तऽ ओहिमे दबाइ बीरो करेतै, अपना अगर कोनो चीज चाय पानि खायके हेतै तऽ ओ चाय पानि पीतै, ओ जेतै बेटा पुतोह सब मंगै ला, तऽ इएह दुआरे ने सरकार दै छै रे। हैं, आ तू वृद्धा पेंशन वाला पाइ दुआरे तू दुनू प्राणी है, कनिया इम्हर आब, तू दुनू प्राणी जे छै से एना कऽ कऽ घसीटै छलहक आ बुढ़वा के किछु भऽ जेतै तब? आइ काका इहे बोलथिन हमरा। हाँ, हम जे ई बुढ़वा के खाना नहीं बना के दै छी तऽ हमरा की कह खाना बना के नहीं दै आ अंगने अंगने जाय मांग के खाय आ हमर खिस्सा बतियाते रहे, तऽ केना नहीं बुढ़वा के मारबै पीटबै? तू ई कहक जे नहि खाय ला देबहक तऽ कहतै नहि आ दोसर अंगना से मांगि कऽ नहि खेतै? कैला देबै? कोनो हमरा बुढ़वा कमा के दै की? हाँ, हमर घर वाला कमा के दै है। अरे पूरा जिंदगी तऽ कमा कमा कऽ देबे केलक अहाँ सबके, आबो कम से कम एहि उम्र में तऽ अहाँ सब देखियौ, भरि जिंदगी बाप माय कमाए कमाए कऽ बाल बच्चा के देतै? हे भगवान, हे भगवान, केहन युग आबि गेलै। ऐं, बचपन से लऽ कऽ अखन तक एकरा पोसलकै पाललकै तऽ हिनका कोनो अथी नहि, आ ई जे 2 दिन भेलै हन कमेला आ या परिवार के रखला तऽ उएह में बुढ़वा के एना सताबऽ लगलै। तऽ केना ने हम सतेबै? हमरा दुनू प्राणी के शिकायत कहैत रहैया, गाँव घर में घुमैया चौक चौरा कऽ, ई नीक करै छै? देख, बाबूजी भेलखुन तोहर, तोहर पिताजी भेलखुन, एहि तरह के बर्ताव एगो बेटा के नहीं करबाक चाही बाप के साथ में। बहुत गलत तू कर रहल छी, अनुचित कर रहल छी, बहुत बड़ा पाप चढ़तो तोरा। कका, तू अखन जान बचा देलह, मगर रोह के हाथ में जिंदा काट के गाड़ि देबै हम ओकरा। भगला कि नहीं भगला कि दू से हत्थी बड़ा लाठी छोड़बै नहीं हम ओकरा। दू हत्थी लाठी दियो हम। अखन बचा लेबै। आइ बुढ़वा बुढ़ौरा बचि गेलै, आन दिन देखै छै के बचाबे नहीं, खाना में जहर मिला के खिला देले तो फिर कहते कि की बोललक छल। हे भगवान, हे भगवान, केहन आइ काल्हि के धिया पुता सब भऽ गेलै बुझक तऽ, ऐं? बाप माय के कनिको गुदानिते नहि छै। देखक तऽ रस्सा लऽ कऽ जे घसीट लऽ के हम से की हाल छै पीठ के। बेटा, एकटा माय बाप बाल बच्चा के लेल कते कबला फाटी करै छै, कते करै छै, आ से बाल बच्चा माय बाप के एना दशा करै छै। जहिना भगवान अहाँके संतान नहि देलक, तहिना भगवान हमरो जे बाज रखते तऽ से नीक छल। ई संतान नहि मिटा, ई संताप अछि, संताप। नहि कानू मिता, नहि कानू। एगो माय बाप अपन कर्तव्य करै छै, लेकिन उएह बाल बच्चा जब ओकर समय अबै छै कि ओ माय बाप के सेवा करे, तो ओ बाल बच्चा एहि तरह के बर्ताव अपना माय बाप के साथ करऽ लगै छै। ई सब समय के दोष छै नीता। हम अहाँ कलयुग में जी रहल छी, ई सब कलयुग के असर छै। की करबै, की करबै जे छै से। सब किछु जानैत सब किछु देखैत गम के पीहैत केनाहितो कऽ जीबऽ पड़त। नहीं बर्दाश्त होइए मिता, अब नहीं बर्दाश्त होइए। कोना बर्दाश्त हैत मिता, कोना बर्दाश्त हैत? नहीं बर्दाश्त। एगो गाछ के जेनाहिते माय बाप छोट गाछ के लगबै छै और ओकरा पोसैत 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 ओ गाछ बड़का होइ छै और ओ इंसान सपना देखै छै कि गाछ में सब फल हेतै और फल फल के हम सेवन करब, तेनाहिते एक माय बाप बाल बच्चा के छोट से पोसैत पोसैत ओतेटा करै छै, शादी विवाह करै छै, सोचै छै पुतहु आयत और आब सुख के दिन आयत। और सुख के दिन में अगर एहि तरह के दुख हो तो कोनो भी आदमी के करेजा फटतै, कोनो भी आदमी के करेजा आब फटतै। तऽ होइए मिता जे भगवान एहि दुर्दशा से उठा लेता तही में। नहीं मिता, जिंदगी और मौत अपना हाथ में नहीं छै इंसान के। एते जल्दी मौतो नहीं छै जे अबै छै, ओकरो जहिया समय रहै छै तहिए अबै छै। चलू सब कुछ मिला जुला कऽ केनाहितो कऽ चलू, अहाँ घर के गार्जियन छियै, केनाहितो कऽ समय झेले चलू। मिता अबै छै हम अहाँ जे भेट भऽ जाइ छी तऽ हमरा जियऽ के आस भऽ जाइए। मिता, एके गो अहीं तऽ छी एहि गाँव में जेकरा से सुख दुख के हरेक बात हम बतियाबै छी, नहीं तऽ आइ काल्हि तऽ लोक दिल के बात दोसर लोग डर से कहबो नहि करै छै कि लोक ओकरा मजाक बना देतै, मजाक उड़ेतै। एके गो अहीं छी कि अहाँ अपन दिल के बात हमरा और हम अपन दिल के बात अहाँ नुंग शेयर करै छी। की करबै, संतान अइ अहाँके, जेनाहिते शरीर के अंग में ई हाथ छै और हाथ कटबै तऽ शरीर के दर्द हेतै, तेनाहिते एहि संतान के अगर छोड़ियो दै छी तैयो लोक अहीं के कहत जे आइ संतान के छोड़ि देलकै। बुझलहुँ, मिला कऽ चलू। हम आयब फेरो साँझ में अहाँसँ भेंट करब। चलै छी मिता, ख्याल राखब। कहू एकटा हमर मिता अइ जे कखनो मिलै छै तऽ हमरा तऽ जियऽ के आस बतबै छै, कर्तव्य बतबै छै। आ एकटा हमर बेटा अइ जकरा जन्म देने छियै से बाप बुझते नहि अछि, बाप बुझते नहि। अकेला हमर गुलाब साड़ी नीक लागैया, अकेला हमर गुलाब साड़ी नीक लागैया, सैया गेलै काला कतबा हमरा मोन न लागैया। अरे पुरवा बहैया मन बहकैया आबैया सैया के ये, अरे पुरवा बहैया मन बहकैया आबैया सैया के याद, सैया हमर फोन केले से एते सावन भादो के बाद, राजा हमर फोन केले छेले एते सावन भादो के बाद। ये दियादनी अपना सब नाच गान में लागि गेलियै, आया खाना पीना नहीं बनेलियै, भाईजी एखन तऽ कथी देबी खाइ ला? ये दीदी खाना के छिन में दुनू दियादनी मिल के बना ले, पहले कुछ भुजी ना खाइ ला। अच्छा दियादनी चरौरी भुजै छी, चरौरी नीक लगैया ने अहाँके? हाँ ये दीदी चरौरी हमरा बड नीक लगी, हमर फेवरेट छै। किया अहाँके फेवरेट चीज बना रहल छी? हाँ कल्याण दीदी अहाँ हमरा से एगो चीज छुपाबै छथिन ना? कोन बात? कालू भाईजी के अहाँ कहै छलियै कि हमरा पेट में धिया पुता छै। अहाँ सुनि गेलियै? हाँ दीदी काल्हि हम सुनै छलियै अहाँ भाईजी से बतियाइ छलियै तऽ। तऽ अहूँ घबराइ किया छी, अहाँके तऽ आइ ने काल्हि होइबे करत। खा कते धिया पुता जाहि समय में उनका रहे के चाही ओहि समय में तो रहबे न करे छै तऽ कतऽ से होते धिया पुता। ये दियादनी तो देवर जी के बेर में हम सिखा देबे कि कौन समय में रहे के चाही आ कौन समय में नहीं रहे के चाही। हर दिन केहन केहन बात बजै छथिन, हमरा लाज होइए। बड़ा अहाँ के लाज लगे जब राजा जी साथ में रहे ना तो हाँ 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 दुनू प्राणी कहै छै, हम जे कह दै छियै तऽ बड़ा लाज लगै छै। हाँ लेथिन दीदी खाथिन। हाँ अहाँ खा हम खाइ छी, दुनू कोइ बैठ के खाइ छी बाहर में। हाँ हाँ कोई छी मलकिनी घर में खाय ला दिया, हमरा बड़ जोर से भूख लागल या। के गाय के गाय आजकल के केहन ढिठगर भिखारी है, आँय? बेगर कहलहुँ मलकिनी, पाइ रुपैआ नहि देब तऽ नहि दिअ, हम बहुते दिनसँ भूखल छी, हमरा खाय लए दऽ दिअ किछु। गेदाय गेदाय, आजकल के भिखारी के देखी ना कते ढिठगर भऽ गेलै या आ बगैर कहले सुनले अंगना में घुस जाइ छै आ ऊपर से कथी कहै छै हमरा खाय ले दे दिअ। जेना एकर बाप कमा के धऽ गेलै ना तेना एकर छान के दे दै छै खाली। भाग जा कि नहि एतऽ पर से। मलकिनी, कनि हमरा खाय लए दऽ देबै तऽ अहाँके घटि नहि जायत, एते एते तऽ अहाँके फेकाइते रहि जायत। दऽ दिअ ने, बहुते जोर भूख लागल यऽ हमरा, कए दिन से किछु खेलहुँ नहि। ए दियादनी, देखै ना कुत्ता जकाँ केना तकै छै। रे गेलै कि ना गेलै एतऽ से? घैया से ये घैया से देखै छी जा रहल छै केना मुँह ताकि रहल छै। कनिके दऽ दिअ ने मलकिनी, बहुते जोर से भूख लागल यऽ हमरा, दिअ ने मलकिनी, दिअ ने, घर तोड़े जायत। ले ले। ए दियादनी, ई एना नहि मानतै, एकरा हम अखने देखाबै छी। रुक रे बच्चे, खा निकल बच्चा। ए, खबरदार खबरदार, जेकरा हाथ लगेलिए तो। वाले वाले। के छी अहाँ आ कथी लए ई सब मारै छलखिन अहाँके? मालिक, हम अनाथ छी, हमरा माय बाबू कोई नहीं है। हम भीख दुख मांगि के अपन जीवन काटि रहल छी। खाना मांगे ले एलियै, खाना नहि देलक, चप्पल लऽ के मारैया हमरा। हम बहुत दिन से मालिक भूखल छी, हमरा किछु खाय लए अहाँ दऽ दिअ। अहाँ सब केहन औरत छी? अहाँ सबके पास में कनिको दया भाव अइ कि नहि अइ? एगो छोट बच्चा मंगै लए अयलै, एक मुट्ठी अगर दए दैतियै ओकरा तऽ की चलि जैतै? घटि जैतै घरमे का? देखियौ तऽ एकरा चप्पल लऽ कऽ मारै छलै हन। ई चप्पल लऽ कऽ मारै वाला ई बच्चा छै? हैं? बच्चा भगवान के रूप होइ छै। आइ एकरा पास कोनो मजबूरी हेतै तब तऽ आयल हेतै। कोई भी इंसान, कोई भी इंसान शौक से कतौ मांगे ला नहीं जाइ छै। इंसान के हालात और मजबूरी ओकरा भीख मांगे पर मजबूर कऽ दै छै। ताहि दुआरे कोई भी इंसान केकरो आगे हाथ पसारै छै। देखब तऽ केना कऽ अहाँ सबके चप्पल लऽ कऽ मारल गेलै बच्चा के, केना कऽ चप्पल लऽ कऽ मारल गेल? भाईजी, ई घर है अनाथ आश्रम नहीं है जब कोई चल आता खा के चल जाती। बस कर कनिया तू, हमरा पता यऽ कि घर छै अनाथ आश्रम नहीं छै, फिर भी की जाइ छै अगर एक मुट्ठी एकरा दए देबै तऽ? ओते ओते तऽ तू सब फेंक दै छह, एक मुट्ठी देला से घटि जेतै? जा, हमरा ले जे खाना बनेने हेबक ने वएह खाना जे छै से एकरा हम दऽ देबै। नहि नहि आबऽ ओ खाना। रोड पर से कोनो भिखारी चलि अतै आ ओकरा बना बना के दिए हम सब खाय ला, इहे हमर सबके काज रहि गेल है। साहेब, हम शौक से नहि भीख मांगै छी। हमरा शौक नहि है जे कटोरा लऽ के अंगने अंगने जाकऽ भीख दुख मांगि के खाओ। हमरो पास किछु मजबूरी है। जे माय बाबू एहि दुनिया में नहीं है ते भीख मांगे छी, कोई देखनार नहीं है हमरा, ते भीख मांग के कहुना के दिन कटै छी। साहेब, की बताबू आगे, बच्चा सबके स्कूल जाइत देखै छी, हमरो शौक लागैत रहैया कि हमहूँ स्कूल जैती, पढ़तहुँ लिखतहुँ। हमरो माय बाबू जिंदा रहता तऽ हमरा पास रहता, लेकिन माय बाप तऽ बचपने में छोड़ के चलि गेल दुनिया से। दुनिया के सबसे बड़का बदनसीब इंसान हम छी जे हमर माय बाबू हमरा छोड़ के चलि गेल। ते कटोरा लऽ के अंगने अंगने भीख मांगि के खाइ छी। आइ काल्हि के समय में ककरो से भीखो मांगे छै साहेब? तऽ 10टा बात कहनी कहि के तकर बादे देलक आ कोई कोई तऽ मारि पीट के बेला देलक, ओ भीख नहि देलक। हम तऽ ई सोचैत रहै छी का सबरे कोई देखभाल करे वाला रहता। हे भगवान, हमर हृदय कहि रहल यऽ जे बच्चा सही कहि रहल छै। जँ एकरा मजबूरी छै तो ई कटोरा लऽ कऽ भीख मांगि रहल छै। अगर ई बच्चाके राखल जाय, पढ़ायल लिखायल जाय तऽ ई आगेके लेल सहारा बनि सकैए। ओनाहितो भी हमर आगे पीछे के छै, ने पत्नी यऽ ने धिया पुता यऽ, आ लोक बाँझ बाँझ हमरा कहैत रहैए। तऽ ई बच्चाके रखलासँ ओहो कलंक हटि जायत। कहलहुँ जी कटोरा लऽ कऽ, ई कटोरा लऽ कऽ कहिया तक अहाँ भीख मांगैत रहबै? अहाँ तऽ देख लेलियै कि जमाना केहन छै, कोई केकरो साथ दै वाला नहि छै। ताहि दुआरे हम सोचलहुँ हन कि अगर अहाँ हमरा ओतऽ रहऽ लए चाहबै, अगर अहाँ पढ़ऽ लए चाहब तऽ हम अहाँके राखऽके लेल तैयार छी। हम अहाँके राखऽके लेल तैयार छी। हम अहाँके पढ़ायब लिखायब, हम अहाँके खुआयब पियायब, हम अहाँके कपड़ा लत्ता कोनो चीजमे अहाँके दिक्कत नहि हुअ देब। सारा खर्चा अहाँ पर हम करब। अहाँ रहऽ लए चाहै छियै? साहेब, ई तऽ भाग के बात छै जे अहाँके हाथ हमरा सिर पर पड़ि जायत, हम तऽ धन्य भऽ जायब, हमर जिंदगी तऽ धन्य भऽ जायत। साहेब, ई एहसान कहियो ने हम बिसरब, कहियो ने बिसरब। आइसँ अहाँ एहि परिवारके एक सदस्य छी और एहि परिवारमे जेनाहिते हमर भाय भाबू सब छथिन तेनाहिते अहाँ भी हमर एक संतान बनि कऽ रहब। जाहि संतान के खातिर लोक हमरा कहै छला हन जे ई बाँझ छथिन, हिनकर आगे पीछे कोई नहि छै, एकरा के मुख अग्नि देतै, तऽ आइसँ हम अहाँके अधिकार दै छी कि अहीं हमर मुख अग्नि देब। आइसँ अहीं हमर संतान रहब, आइसँ अहीं एहि घरके वारिस रहब। आउ खाना खा लिअ, खाना खा लिअ। ए नीचामे नहि बैसतै, आब अहाँ एतऽ बैसबै। ए हाँ, बैसू एहि कुर्सी पर और खा लिअ, खाना खा लिअ। हे भगवान, दुनिया में कतेको एहन गरीब बेसहारा छै जे एनाहिते एनाहिते बौआइत रहै छै, जेकरा भगवान भगवती पाइ कौड़ी देन छै। अगर एनाहिते ओहो सहारा बनि जाय कोनो गरीब के, फिर अपन देशसँ गरीबी कतेक कम भऽ जेतै, कतेक गरीबी कम भऽ जेतै। कहलहुँ दियादनी, सबटा कैल धैल गोबर भऽ गेलियै। ओहि भिखारी के तखने एकर भात दऽ कऽ आ भेज दितहुँ तऽ एते बात नहि आगे बढ़ती। दीदी, ई की बात बजै छथिन, हम नहि बुझली, आखिर ओ बात की है? ई बात पर गौर करियौ। अपना सब छलियै 3 दियादनी, एक दियादनी बड़की मरि गेलै, बचलियै 2 दियादनी। आँय, हम सोचने छलियै यऽ कि अपना भैंसुरके तऽ घरोवाली मरि गेलै, ओकरा कोनो संतानो नहि है, तऽ ओकर जितना धन सम्पत्ति है से अपने दुनू दियादनीके होते नहीं ये। मगर बात तऽ यहाँ दोसरे भऽ गेलै। अपन भैंसुर ओहि भिखरिया के अपन बारिश बना लेलकै। अब जे ओकरा बारिश बना लेलको तऽ भाईजी के हिस्सा तऽ ओकर नहि भऽ जेतै ये। आँय? सही कहलखिन दियादनी, आब 2 कुरी के बदला में 3 कुरी लगतै। आ ई बात तऽ हम सोचले न रहलियै। तऽ सोचे पड़तै ने, न त ई भिखरिया सबटा सोचल गुह गोबर कऽ देतै। तब सिस्टर क्या करना चाहिए? जब सीधी अंगुरी से घी न निकले तो अंगुरी के टेढ़ कर लेना चाहिए। बाबू, हम जाइ छियौ। ऐं, जाइ छ? कतऽ जाइ छ बौआ? दुनू प्राणी गाँव में हम नहीं रहब, बाजार में डेरा लऽ लेने छियै आ बाजारे में हम रहब। बाजार में रहबे? बुड़बक छै रौ, रौ अपन घर दुआरि छोड़ि कऽ, अपन जमीन जायदाद छोड़ि कऽ आ तखन जे छै से जेबे बाजार में रहै लए। रे बौआ, एहिठाम तऽ नहियो काज करै छै तऽ अपना घरमे चाउर दालि सबटा छौ, जतबे जमीन छौ ओहिमे से जे होइ छौ घरमे रहै छौ तऽ बना कऽ खाइ छै ने। आ बौआ, शहरमे तऽ जे छै से सबटा चीज खरीदे कऽ खाय पड़तौ, आ पानि जे पीबे सेहो बाबू तोरा खरीदे कऽ पियऽ पड़तौ। ओहि ला ई चिंता नहि करथिन, हमर घरवला कमैतै आ हम दुनू प्राणी खैबै, ई रहथिन एक खुल्ला होके फैल से। कनिया, केहन बात बजै छ? तो सब नहि रहबहक तऽ हमरा असगर नीक लागत। कतबो दशा करै छ तऽ सोचै छियै जा दियै, की हेतै, बेटे पुतहु होइ छै ने। आँय? आब ओहिठाम शहरमे रहबह, आँय? तोरा सबके मुँहो देखै लए तरसि जायब कनिया। हम तऽ कहबह नहि जा कनिया, नहीं। है चलू, कथी बुढ़वा के बात सुनै जाय, बाजार में रहब त ऐसो आराम में रहब, समझली कि नहीं? हे भगवान, देख गेलै है बाजार में रहै ला, कम से कम नहियो बना के दै छल तऽ दुनू प्राणी घर में रहै छलैया। अब कह हेतै बड़का घर में हम असगर जे छै से की करब रे, की करब? भाभी, भैया, घर में कोई दिखाई नहीं दे रहा है, कहाँ गेली सब? के छी? ए पवन बाबा अहाँ? हे भाभी, अहाँ गोर लगे छी। खूब खुशी रहू, भगवान भगवती एते कैसे मांग बनेने रहे। ए छोटकी, ये उठू न, घर वाला यहाँ सुतले छियै। अलखिन अपने? हाँ, एलखिन पवन बाबा, चलियौ न। गे भाई, गे भाई, आबै छै दीदी, चलथुन ना। जल्दी चाय पानी लेके आओ। ठीक छै दीदी। गे भाई, गे भाई, हमर घर वाला चलल, कितना मन मन खुशी है। जाइ छी, पहले चाय पानी बना के दे दै छी। ततेक ने यहाँ सब फोन करे लगलियै कि आखिर मालिक से छुट्टी लके आवे पड़लियै। आखिर कोन एहन बात छली भौजी? बात की रहते, हम अहाँ सब जे प्लान बनेने छलियै या ओ सब चौपट भऽ गेलै। मतलब नहीं बुझली भौजी। अपना सब की सोचने छलियै कि बड़का भाईजी के बाल बच्चा है नहीं, हुनकर घरो वाली मरि गेल है, तऽ जितना जमीन जथा होते से अपने सबके हिस्सा नहीं होते यौ? तऽ एहिमे दिक्कत की छै भौजी? दिक्कते दिक्कत छै। कहलियै कि पानि पी लिअ ने, चाय चढ़ल छै। अरे बाप रे बाप, कितना शर्मा कर लेकर आई हो पानी। पानि पीउ आ माथा ठंडा कऽ कऽ सोचियौ कि एहि मुसीबत से केना निकलल जाय। कोन मुसीबत के बारे में कहै छी भौजी तखन से? अहाँ के भाईजी एहि घर के एगो भिखारी के वारिस बना देलकै ये आ सारा संपत्ति ओहि भिखारी के नामे कऽ देतै। जे दू जगह हिस्सा लगे के चाही से अब तीन जगह हिस्सा लगतै आ उ भिखारी बनतै अपन सबके हिस्सेदार। आ अहाँ चाहै छियै कि उ भिखारी अपना सबसे हिस्सा बांटि के लेबै? ओ इतना सब बीत गया और अब जाके हमको पता लगा, जिस भाई को देवता समझते थे कभी सोचे नहीं थे कि वो गद्दार निकलेगा। जो हिस्सा हम दोनों भाई को देना चाहिए वो हिस्सा वो भिखारी को देगा, ये हम कभी नहीं होने देंगे। भाभी, उस भिखारी को कभी हिस्सा नहीं देंगे, कभी अपना हिस्सादार नहीं बनाएंगे। आप लोग दिमाग लगाइए कि उस भिखारी को कैसे ठिकाना लगाया जाए। कि आई बढ़िया से पढ़ाई लिखाई के लिए ने? हाँ मालिक, मन दिल लगा के पढ़ाई लिखाई कऽ लै छी हम। कथी बजलिए अहाँ? आँय? अहाँके हम कतेक बेर मना करै छी और पहिलेहो कहने छलहुँ कि मालिक अहाँके नहि कहै लेल, सबके मालिक ऊपर वाला छथिन। तब अहाँके कहलहुँ ने जे अहाँ मालिक नहि कहबै हमरा। ऊपर वाला देवता तऽ छथिन हे, लेकिन एगो देवता नीचू में रहै छै जे पूछै छथिन, पालै छथिन, पढ़ाबै लिखाबै छथिन, हल ओकर ख्याल राखै छथिन। ओकरा जियैके छाहला बनै छै। तऽ अहाँ हमरा लेल सब किछु छी, तऽ अहाँके हम मालिक नहि कहिए तऽ केकरा कहिए? कियाकि आइ फूट फाट पर बौआइ छलहुँ, अहाँ हमरा एगो नया जियैके छाहला बनलहुँ, जिंदगी देलहुँ एगो, तब जाके आइ पढ़ाई लिखाई कऽ लै छी, हमर सब छक मनोरथ पूरा भऽ है। तऽ अहीँके ने हम कहब, अहीँके ने हम पूजा करब। पढ़ाई लिखाई के असर आब लागि रहल यऽ। सही में लोग कहै छै कि पढ़ाई लिखाई के बादे इंसान के ज्ञान अबै छै। आब अहाँ के ज्ञान आगे बढ़ि रहल अइ, फिर भी ई सब बात नहीं बचतै। अहाँ हमर सब किछु छी, अहाँ हमर जिया के सहारा छी, अहीं हमर जिंदगी के रोशनी छी, अहीं हमर जिंदगी के रोशनी छी। चलू, आब भूख लागि गेल हैत, घर चलल जाय। हाँ हाँ, घर चलू। ए हाँ, ए, हाँ। ये साँझ में फिर घूमऽ लए चलबै। ये और अहाँ जे जे चीज खेबै हम अहाँ के दुकान से खरीद देब। नाम नाम हमरा रंग बिरंग के चीज सब खरीद देबै की? हाँ। यौ मिता, आउ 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 आउ। ए, बैसू बैसू बैसू। और मिता कहियो। आ, सब ठीक छै, सब ठीक छै मिता। अरे बाप रे बाप, बड़ा दिन के बाद मुलाकात भ रहल अइ। कहाँ रहै छलहुँ मिता? देखाई नहि दै छलहुँ। जखन भी इम्हर से जाइ छलहुँ तऽ यहाँ के दूरा दरवाजा सब उदास लगै छल। एहि दऽ कऽ जाइ छलहुँ अहाँ? जखने हम जाइ छलहुँ तऽ देखै छलहुँ जे अहाँ छिहे नहि। हम सोचै छलहुँ कोनो काम काज मे हैब। कहाँ रहै छलियै अपने एते दिन से? की कही मिता, बेटा पुतोहु जे छै से घर दुआरि छोड़ि कऽ आ बाजार मे डेरा लऽ लेलक। बुझहक, अपन घर दुआरि छोड़ि कऽ और बाजार में डेरा लैके की मतलब बनै छै? पता नहि। अरे बाजार में तऽ डेरा के पाइ लगैत हेतै, जे बिजली के लगैत हेतै, पानि के लागैत हेतै, और एतऽ तऽ अपन घर छलै हन, हैं? एतऽ अपन घर के दाना छलै हन, हैं? खाना पीना हर चीज छलै हन। नहियो काम करिते तऽ एतऽ कते सुविधा छलै। आ ई सब सुविधा छोड़ि कऽ बाजार में रूम लऽ कऽ परिवार लऽ कऽ रहनाइ, ई तऽ खर्चा के घर छै। ओते पाइ बचतै तऽ अहाँ के देह में लगा दैत, घर दुआरि में लगाबैत, तरक्की करैत। मिता बड़ समझेलियै, नहि मानलै, कहलकै नहि आब तों एहि घर में रह, हम सब बाजारे में रहब। एगो बात कहू मिता, आइ काल्हि लोक के फैशन बनि गेलै हन अपन घर दुआरि अपन गांव समाज छोड़ि कऽ आ लोक डेरा डंटा लै छै बाजार में, शहर में। लोक बुझै छै ओतऽ गेलाके बाद हमरा लोक बड़का कहत, आ ई नहि बुझै छै कि जड़, जोरू और जमीन एहि तीनू चीज के कखनो नहि छोड़बाक चाही, तीनू पकड़ि कऽ रखबाक चाही की। और लोक अपने जमीन अपने जमीर से लोक भागै छै। हैं? तऽ मिता जाहि दिनसँ गेल हँ की करब, अरजने छी सम्पति, घर दुआर अङ्गना तङ्गना जते भेलै खेत पथार बाड़ी झाड़ी सबटा देखऽ पड़ैया, ताहि लऽ कऽ जे छै ने दूरा पर नहि बैसल होइया, बुझलियै ने। अंगने घर में लागल रहै छै। ओहिमे लागल रहै छै। लेकिन कहलहुँ मिता, बौआ, हाँ। अहाँ चलि जाउ घर, अहाँके भूख लागल हैत, स्कूल से एलहुँ हन, अहाँ खा पी लेब। घर देखल अइ ने? ओहो मालिक हमरा देखल है। फेर फेर मालिक, फेर मालिक, फेर नहीं, नहीं, मालिक, अब नहीं फेर कहबै, मालिक। अब नहीं कहबै। अहाँ चलि जाउ घर, खाना पीना खा लेब। हाँ। आ हम अबै छी कनी देर में। ई हमर मीता छथिन। अच्छा। मीता मतलब दोस्त। दोस्त। मीता मतलब साथी। ई बचपन के हमर लेगोटिया यार छै। हमरो से छाती लगा लेते, हमरो से मीता लगा बड़ा लेते। नटखट बच्चा छै। ए, दोस्त, दोस्त। अहाँके दोस्त ने लगथिन, दोस्त ने लगथिन, अहाँके बाबा लगथिन। बाबा? हाँ। अच्छा, तऽ आइ हम बाबे कहबै। चलि जाओ, खाना ठीक पीना छै। घर पर खा ले, हम अबै छी मीता से बतिया कऽ। ठीक छै। जब हम ज्यादा दिन के बाद मिलै छियै तऽ एक दोसर से दिल के बात शेयर करै छियै। ठीक छै, बाय बाय बाय, हम सीधा जाइ छी। घर चलि जायब। आयो मिता, ई बच्चा के छै? हिनका बारे में किछु नहि बतेलहुँ। मिता, ई बच्चा अन्हार के एगो रोशनी छै। ई बच्चा हमर जियो के एगो सहारा छै। ई बच्चा हमर दिल के धड़कन छै। ई बच्चा ही अब हमर जिंदगी छै। की कहू अहाँके, किस्मत एकरा साथ बहुत बड़ा खेल खेललक। बचपने में एकर माय बाबू गुजरि गेलै, एकरा कोई देखऽ वाला नहि छलै हन। ई भीख मांगि कऽ केनाहितो कऽ अपन जीवन यापन करै छल। हमरा ओतऽ भीख मांगै लए आयल छल। हमर दुनू भाबू एकरा मारि कऽ भगाबै छलै हन, मुदा जब एहि बच्चाके आँखिमे हम देखलहुँ तऽ एगो एहि बच्चाके सपना छलै जे हम आगे बढ़ी। बच्चाके एगो उम्मीद छलै कि हम कहियो आगे बढ़ब और अपन गांव समाज के नाम रोशन करब। तऽ मिता, हम सोचलहुँ किया नहि बच्चा के सहारा बनल जाय। अगर हमरा अहाँ के सहारा से कोई आगे बढ़े छै गांव समाज के लड़का, तऽ हमरा अहाँ के आगे बढ़ि कऽ ओकर साथ देबाक चाही। एहिसँ समाज के जे पिछड़ल वर्ग के धिया पुता छै, जे गरीब असहाय छै, ओकरा जिय के मौका मिलतै, ओकरा एगो उम्मीद के नया किरण जगतै। ताहि दुआरे एहि बच्चा के हम गोद लेलहुँ मिता, और बच्चा के पढ़ेनाइ लिखेनाइ, खुएनाइ पिएनाइ, कपड़ा लत्ता, हर एक चीज के जिम्मेवारी हम उठेलहुँ। और बच्चा पढ़ै लिखै छै और खूब बढ़िया नंबर से पासो केलकै हन। एकटा बात कहू बेटा, अहाँ लेकिन साक्षात देवता छी, देवता, बुझलियै ने? देवता कहि कऽ हमरा अपमान नहि करू। अपमान नहि कऽ रहल छी। हम एक कहू। मनुष्य छी, हम कोई देवता नहि छी मिता। अहाँके हृदय कते पैघ अछि, हैं? एकटा अनाथ बच्चाके, एकटा गरीब बच्चाके अहाँ अपन बच्चा बना कऽ ओकरा पढ़ाबै लिखाबै छियै। ई सोच मिटा अगर किछु आदमीमे भऽ जाय, हँ, तऽ कोनो गरीबके बच्चा जे छै ने भूखे नहि मरतै, ओ जे छै से पढ़ऽके बिना नहि तरसतै। की कहू मिता, एक जन्म हम केलहुँ, एक जन्म हम कोन गलती केलहुँ कि एहि जन्म में हमरा पत्नी गुजरि गेल, धिया पुता नहि भेल, लोक बाँझ कहै छल। और कम से कम इहो जन्म में तऽ किछु पुण्य करी, किछु धर्म करी, जैसा कि अगला जीन जी अगला जन्म में हमरा कम से कम सफल जिंदगी रहत। ताहि दुआरे हम सोचलहुँ जे किएक नहि बच्चा के सहारा बनल जाय, और इहो बच्चा हमरा एगो सहारा बनत आगे जाकऽ। की कहू बेटा, अहाँ दोसर के बच्चा के अपन बच्चा बना कऽ अपन बुढ़ापा के सहारा तऽ खोजि लेलहुँ, आ जकरा हम जन्म देलियै से हमरा एहि बुढ़ारी में छोड़ि कऽ बाजार में चलि गेल। नीता, इएह तऽ संसार के, इएह तऽ संसार में भऽ रहलै हन अखन। इएह तऽ कलयुग के असर छै कि कखनो कखनो अपन पराया भऽ जाइ छै, और कहियो कहियो मिता पराया भी अपन भऽ जाइ छै। जरूरी नहि छै कि खून के ही रिश्ता रहे मिता, कहियो कहियो दिल के भी रिश्ता से आदमी अपन बनि जाइ छै। जेना कि आइ ई बच्चा बनि गेल, आइ ई बच्चा बनि गेल। तू वो भिखारी, ई माटी वाला तू घर के बारिश बनबे, हाँ, जमीन जथा में हिस्सा लेबे। भीख मांगे वाला आसमान में उड़े के सपना देखे छै। चल, चल, भौजी, साथ के बोरा में पैसे नदी में फेंक दे छी। बस साथ के। ए, उठ। पूरा जमीन जथा तोरा बांट के दिया। हाँ, से ते दिशा का तू बकरी चल। साथ तोरा यूं चल। बाबू, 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 गोर लागै छै बाबू। खूब खुश रह। ई के छोड़े गोर लागै छै बाबूजी। हम छियनि हिनकर पुतहु। ओ कनिया तू कथी लए एले दुनू आइ मन पड़लौ जे घरो दुआर अछि बापो अछि की कहियो बाबू हम अपने मुसीबत में फंस गेल छलहुँ मुसीबत में हाँ कोन मुसीबत में रे रूम वाला के 4 महीना के भाड़ा नहीं देने छलिए तो ओहि कारण हमरा बान्हि देने छलै अरे रूम वाला तोरा बान्हि देलको तऽ कमा कऽ 4 महीना से की केलही रौ कनिया के घघरी खरीद देलिए टोपीस खरीद देलिए सबकी कपड़ा क्या रंग के खरीद देलिए अरे खाय ला एकोटा पाइ नहि बचलो रूम भाड़ा दै ला पाइ नहि बचलो आ सबटा पाइ कनिया के घघरी पर टू पीस पर मेकअप पर खर्च कऽ देलही वाह रे बेटा वाह की कहै छौ बाबू हमर सासुर से सार एलै रूम रेंट देलकै आ तकर बाद हमरा छोड़ा देलकै कहलकै बाबू लग आब जाउ अहाँ कतौ भटकब अहाँ अच्छा तऽ सार तोरा छोड़ेलकौ ओ सारे छोड़ेलकै अच्छा अच्छा कहलको जे अहाँ बाबू लग चलि जाउ सएह ने? हँ। ते बौआ कहलियौ जे एहिठामके अन्न पानि नीक लगतौ ओ बासमती चाउरके भात ए सी वाला रूम हैं आ ओ कथी कहै छै ओ पैखाना करऽ वाला जे होइ छै एतेटा ऊँच वाला से सब तऽ एहिठाम नहि भेटतौ बौआ बाबू एतौ रेले पटरी पर हो गई चलिए हैं अरे ओहूठाम रेले पटरी पर हो हाँ देखिए ना पापा जी अब हम कोई गलती नहीं करेंगे अब हम चूल्हे पर खाना बनाएंगे समझे अब है बाबूजी है I am sorry रे रे देसी मुर्गी बिलैती बोल आब कही आकि लोल के जाइत कऽ रहतै या खाना चढ़ेतै बुझलही ना बड़ जे भटर भटर करै छलौ या हैं आब आबि गेला ना आबि गेला ना औकात पर लक्ष्मी चूल्हा पर जाइए ने बाजार के आलू को उसन दीजिएगा आ सोयाबीन दे के बनाइएगा ठीक सुनिए ना पानी क्या? आन दीजिए ना कल पर से तो हम खाना बना देते हैं आ, ठीक है हम आन देते हैं पानी। ठीक हे भगवती हे भगवती एकरा दुनू प्राणी के सद्बुद्धि देलहक आ जे एहिठाम फेरसँ घुमि कऽ चलि एलै कह कतऽ बिसलरी वाला पानि पियै छलैया आ चलि एलै फेर कल वाला पानि पियके कहलियो सुमित ईटा भट्ठा पर में अब तोरे रह के छौ कियाकि किछु दिन खातिर हम घर से बाहर जा रहल छियै चाहै छियै हम कि अपन जे छै से कनि पर परिवार के कनि सबके घुमा फिरा दिए दोसर जगह ताहि दुआरे प्लान बनेलियै हन कि जे भट्ठा पर में तू रहबिही आ हम कनि घुम फिर लेब की तू चिंता न कर काका हम रोज भट्टा पर समय पर पहुंच जेबै हाँ समय पर चलि जायल करिहन जे जिम्मेवारी देलियो हन बौआ ओ जिम्मेवारी के तोरा निभाबऽ के छौ ए ए रुकू रुकू कहाँ जा रहल छी अहाँ सब घर में कुछ कचरा भऽ गेल छलै ने कचरा आइ बोरा में कथी छै हाँ, तऽ कचरा छै हे भगवान हे छोड़ बोरा भाई बाबा तू का खाने ली गोर लगे छी भाईजी अभी छी कचरा फेंक के तब बात करी तू चल घर चल ए रुको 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 छोड़ो भाईजी हाथ में लाग जात हे गरम भगवान हाथ में साहब हटो हे भगवान बउआ बउआ चुना लाल बउआ चुना लाल चुना लाल हमरा बचा चुना लाल की भेलो हमरा बचा लिया मार दे मार दे ई दशा के केलकै चुना लाल बउआ बाप रे बाप एकरा तऽ बहुते बहुते चोट लागल छै के के मारलक के बउआ नाम बता एक बार ई सब गोटा मिल गया पकड़ पकड़ ये पवन बउआ ये बड़का भाई जी का सबटा काम खराब कर देलकै ये हमरा तो कुछो न फुराइए बड़ डर लगे बड़ उहे तऽ हम सोच रहल छी सब प्लानिंग फेल भऽ गेलै आब की हेतै ई सब मारलक के पिटलक के हन अहाँके ये सब मार लगी हे भगवान एकर सबके अहाँ कथी बिगाड़लिए कथी बिगाड़लिए एकर सबके सुमित बुआ पकड़ो तो एकरा पकड़ो तो मजली अहाँ एकरा मारलिए पिटलिए हम बात ऐसे नहीं हम जे पूछ रहल छी ओहि बात के जवाब देब भाईजी घर में चोरी करे छले पैसा कर सब लेके भाग गेल छले गहना देब त कथी करी डाकू के मारबे नहीं त की करबे एते दिन रहले तू गहना जेबर कोनो चोरिये नहीं केलकै और गहना जेबर चोरी करे छले हन पवन तू हमरा सच सच बता तू सच सच बता के एकरा किया मारली तू सब अरे भाईजी ई सब अहाँ से डरियो हम नहीं अहाँ से डरी छी सुनू एकरा हम सब मारलियो लेकिन किया मारलियो से बुझै छियै अहाँ अरे अहाँ ओहि गटर के नाली के उठा के ला देली हमरा सबके हिस्सेदार बने के लेल की ओकरा हम सब अपन हिस्सेदार बनैयै जे जमीन के दू हिस्सा होइ छै ओहि जमीन के तीन हिस्सा करियै। एहि लेल हमसब सोचलियै कि ओकरा मारि के फेंक देबै, कहानी खत्म। हे भगवान, हे भगवान, जमीन के हिस्सेदारी के खातिर और उ धन संपत्ति के खातिर तू सब अहि अबोध बालक के मारली, ई बालक के मारली, ई बच्चा के मारली, जेकरा भगवान बचपने में डांग मारलकै, के एकर माय बाप एहि दुनिया से गुजर गेलै और ई दर बदर भटकै छलै हन, भीख मांगै छलै और एकरा जियो के एगो सहारा हम देलियै, एकरा हम पढ़ाबै लिखाबै छलियै और उम्मीद छलै कि किछु आगे बनै, लेकिन लेकिन तू सब, लेकिन तू सब इंसान ने जानवर छै, जानवर, जानवर छै तू सब। बुझक तो धन संपत्ति पाई रुपया के कारण तू एहि बच्चा के मारे पर में तुल गेलही, बच्चा के मारे पर में। अहाँ सब, अहाँ सब की छी, औरत छी कि कथी छी अहाँ सब? भगवान अहूँ सबके कोइख में संतान देने ये, कहल जा के धिया पुता है, ओहि धिया पुता के साथ में अगर एहि तरह के बात हेतै तऽ कते खराब लागत। तेनाहिते तेनाहिते तऽ इहो केकरो संतान छै ने, की भऽ गेलै अगर दुनिया में एकरा माय नहि छै तऽ की अहाँ एकरा माय के प्यार नहि दऽ सकै छी? की अहाँ एकरा माय के दुलार नहि कऽ सकै छी? की एकरा अहाँ एक भाई के एक बाप के सुख नहि दऽ सकै छी? की एकरा समाज में रहै के अधिकार नहि छै? की एकरा जियो के अधिकार नहि छै? एँ? अरे घर बसेनाइ सीखू, घर उजरनाइ नहि। कहावत में छै कर भला तो हो भला, जे भला करै छै ओकरे भगवान आगे रास्ता खोलै छथिन और जे दोसर के लेल बुराई सोचै छै ओकर सब रास्ता अपने बंद भऽ जाइ छै, ओकरा साथ खुद बुरा होइ छै। अरे बात रहि गेलै धन संपत्ति के, पाई रुपैया के, तो तू हमरा कहिते कहिते कि भाईजी ई सारा जर जमीन जते ये, जते पाई कौड़ी ये, जते अपन संपत्ति ये, सब हमरा नामे लिख दियो, लिख दैतियो तोरा सबके, लिख दैतियो तोरा सबके नामे। बहुत पैघ गलती केलहुँ। आइ आइ अगर एहि बच्चा के, आइ अगर एहि बच्चा के हम समय पर भी नहीं बचैतियै तऽ ई बच्चा के तऽ अहाँ सब मारि दैतियै, मारि दैतियै। सर हम हमरा छोड़ि दिअ, हम चलि जाइ छी, जतऽ से एलहुँ ओतऽ चलि जाइ नहीं छी। नहीं बौआ, ई लोभी दुनिया छै, लोभी दुनिया। लोक दोसर गलती करै छै तऽ ओते दुख नहि होइ छै, लेकिन अपन भाई भऽ कऽ एते बड़का गद्दार निकलि गेल, हमरा नहि पता छल। लेकिन कोनो बात नहि, अहाँ सबके हमर जर जमीन चाही ने, हमर पाई कौड़ी चाही ने, सारा किछु अहाँ सबके हम दऽ देब, सारा लिख देब, कोनो बात नहीं। अहाँ सब अपना जीवन में खुश रहू, हम एहि घर छोड़ कऽ जा रहल छी, ई घर दुहारि पाई कौड़ी सब किछु अहाँ सबके दऽ रहल छी, अहाँ सब खूब बढ़िया से रहू। कियाकि एहि घर में अगर एकरा हम रखबै तऽ आइ एना मारै छलियै, काल्हि जाकऽ एकरा दूध में जहर मिला कऽ, खाना में जहरो मिला कऽ अहाँ सब खुआ सकै छी। ताहि दुआरे अहाँ सबके मन में पाप आबि चुकल अइ। हम एकरा लऽ कऽ जा रहल छी, भीखो मांगि कऽ हम एकरा खुएबै और जे हम एकरा से वादा केने छियै ओ वादा पूरा करबै। रुकू भाईजी, भाईजी हमरा सबसे गलती भऽ गेल, हमरा सबके माफ कर दिया भाईजी, कियाकि हमरा सबके मन में लोभ आबि गेल छै, लेकिन अहाँके बचला के बाद हमरा समझ में आ गेल कि दुनिया में सब चीज पाइए रुपया नहीं होइ छै। माफ कर दिया भाईजी। हाँ भाईजी, हमरा सबके माफ कर भाई, दिया। भाई रुपया तो तू कते कमेबही, लेकिन लेकिन इंसानियत सब नहीं कमाबै छै। कखनो गरीब के मदद करी, कखनो बेसहारा लाचार व्यक्ति जे समाज में पिछड़ल छै ओकरा मदद करी भाई। ले और सब आदमी मिल कऽ एकरा, सब आदमी मिल कऽ एकरा प्यार दुलार दही, ताकि एकरा एहसास नहीं होय कि एकरा दुनिया में माय नहीं छै और दुनिया में बाप नहीं छै। लऽ चल एकरा घर, लऽ चल, और आइ के बाद एहन बात कखनो नहीं हेबाक चाही। लऽ चल एकरा घर। दर्शक बंधु, अखनो भी अपना गांव समाज में पाई वाला के कमी नहीं छै, लेकिन उ कोनो गरीब के मदद करे ला नहीं चाहे छै। लेकिन अपने सबसे हाथ जोड़ के विनती करे छी कि अपना समाज में एहि तरह के गरीब लाचार व्यक्ति छै ओकरा मदद करू, कियाकि कर भला तो हो भला। अगर अहाँ केकरो लेल नीक सोचबै तऽ अहूँके भगवान नीक करता। दर्शक बंधु, ई वीडियो केहन लागल अपने सब जरूर कमेंट में लिखब। वीडियो पसंद आयल हुए तो एकरा लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page A M film production के फॉलो करब। फिर मिलब नया कहानी लऽ कऽ। एक साथ जय मिथिला, जय मैथिली।